तैया हम कथी कर छली? 4 क्लास 5 क्लास में पढ़े छे आ लव करे छे। तू लुक्की के लेते घर में तो हम बर्दाश्त कर लेतियो, बुझती कि लुक्की हमर भावो है। कल वही ओकरा तक देखे छी त मन करी मुंह में बकोड़ देती हम। बैठा के बैठा के ऊपरे ऊपरे नहीं करो। ससुरा गेल है से अभी तक कहली रे से आ कर के घर के खेत में आप छोड़ के अभी तक बेपत्ता है। समाज में ना उचित खेत देख के देख के जोता गेले तब उठल जमावड़ा करै छै। हाँ भिड़ा के भिड़ा के हाँ उठाबा हाँ आबे दो सीधा। मतलब एक इंच की जमीन नहीं है पर भाई पहला तो 8 फीट हमर ला ले रे। खाली हाथ है खाली हाथ आयल तू। तोरा कहली जे खेत में काम भ रहल है सामान तो तू अभी हेंगा के ले लिया। आय हेंगा घड़ी जा घड़ी जा हेंगा लग गया कहां कल लग गया बता। देखी देखी बाबू के लिए हम कह देने जा ल क्या अरे जो ना हम जोतबाबै छियो। तोरा बुते न हो तो गुरुजी नहीं मानते तोरा हम रह रह छी जो ना तू लके आना कधा नहीं तर एक रति दिमाग नाम के चीज अकेले हम ये पेरा रहल छी। आ त हां हां पूरे पूरे भिड़ा के ससुरा के एते देर भे गेलै गेला अभी तक ने कुछो हमरा तो केना हम एकरा जोड़ै एक घंटा पर जाइ छी करै छी कहीं बैठ रहती कभी एते घंटा भेल छोरा गेलै से गेले है। हाँ उठाबा हो भाई उठाबा तो मारे जाय दो। हाँ जा सीधा आब हम की करू आपके खेतो जोताई कि जाइ छी घरे आ कहै जे घरे होते ससुरा के सीधे दू आधा कऽ देबी हम बुझली हम। कहू न त और सब केना हवा? बहुते बढ़िया। बहुते बढ़िया। हमरा तो मोने नहीं लगैत रहले हमारा ससुरा में। नहीं मन लगै छल ससुरा में तै पर त चलि एलियै। ए अब दिने दिने मोटा गेल छी ससुरा में। ये मोटा गेली कि लटि गेली आरो? मालूम है अहाँ जो ससुरा में रहै छली आ एक दिन मालूम अहाँ फोन नहीं कैली। हाँ। तो हमरा तो धड़कन नहीं आब तो धड़कन में छली सांस रुकि गेल। जै दिना बियाह रहलै ओहि दिना हम केना फोन करती? केना करती नुका के नहीं एक मिनट कह सकै छलियै। कोई हमरा छोड़बे नहीं करैत रहलै त हम केना करती? हम तो पूरे दारू पी के टुगट्टा पर जे का हम तो कहलियै आइ नहीं जीबी हम। सही में कहै छी मजाक नहीं करै छी अहाँ के कसम खाइ छी। हमर कसम नहीं खाओ। मन करै छल बरबा के हटा के हम घुसि जैतियै। आ भन नहीं भ सकै जे चीज केला कहै छी। आ अहाँ जे माला जे पेरबी छली ओकरा त हमरा त मन करै छल ओहि माला से अहाँ हमरा फांसरी लटका देती। हमरा पेन्हावे के मन नहीं रहले त एगो मौगी सब कहैत रहल पेन्हावे ला त पेन्हैलियै। आ उ त उ आरस भरी जे अहाँ खियलियै त आँखि बंद क के लेले रही आ तैयो बुझाइ अहाँ हमरा मुँह में जहर धऽ रहल छी। केहन बात बोले? आ उ त उ आ जब जे अहाँ के मरबा में सिंदूर जे पड़ल। हाँ। त की कहू हमरा त मन करे तलवार ल के एना क के अहाँ के कहि रहल है। के? अहाँ के उहे घर वाला। त की करू मजबूरी में त गेली हाल हाल हलवाई ला तब खाना खा के घरे आके बैठली हम। आ हमरा अथी में बियाह में नहीं खैली खाना? खैली कि अहीं के बियाह में त खैली आ तब चुपे चापे निकलली हम। लेकिन भोज खाइए लेली। त भोज त खैली त कोनो खुश भ के थोड़ी खैली दुख भ के खैली। दुखो के भोज खाई? हाँ त नहीं खाई है। जाने गेली। आ ई सोची त ओहि जगह पर जे हम रहती बियाह करे वाला त कते हंसी खुशी से बियाह करती। तब त हम एक हंडी खा जेती साल के। आ खा लेती एक हाँ, कटोरी। खुशी से। आ दू गट्टा पर जेका रहै छी दुखी से त एक दू कोर मात्रे खाइ छी। ओहि लागी तऽ हम चलि अयली हँ। केतनो कहैत रहली हमर सासु नहीं जाना नहीं जाना, नया नया बियाह भेल तैयो हम चलि अयली। हाँ तऽ एहने कऽ कऽ के महीने महीने सब दिन आए। देखियौ ने 2 दिन ओहिया रहबै, 4 दिन ओहिया रहबै। हाँ आ सुनू तऽ एगो बात कहै छी, बियाह कऽ के जे कोबर घर में जे गेलियै हाँ तऽ पहिले अहाँ टोकली कि उ टोकलक? छोड़ू सब बात। नहीं अहाँ कहू। उहे मुँह झौसा टोकलकै। उहे टोकलक? हाँ। आ मुँह जे उघारलक तऽ मुँह देखाय कथी देलक? कुछो नहीं। कुछो नहीं देलक? कथी करै छियै? लू अहाँके हम ई दै छी, पेरू ना। पेहनै छियै यौ? हमरा तरफ से गिफ्ट भेल। अहाँ देलियै? अरे हाँ। सार उठ त गई गई तू हमरा होब्बा ई त ई छौरी है रे बेशर्मा ई रे बा रे रे गोर लागै छै भैया। लाज भी ना लगी छौ, लाज भी ना लगी छौ। ई भरकर बियाह भेलै छौरा के जे पटिया के जे छै सिंदूर दान करै छै। गई के कते कर्जा बर्जा करके तोहर बाप मतारी बियाह कर देलकौ। आइए अरे साला आ तू तोरा पठलियो घरे के एक खिकड़ी लस कर लगी रास्ता में। है भेट गेलियै तऽ बतियाए लगलियै। ओहने बतियाइ छै तो ओकरा माला में तो सिकरी पहनाबै छै, सिकरी देखी ना। उ के गिफ्ट देलकै कहि तोरा बियाह में मारबो ना नहि देलियै एके ओला। ससाइड एके लात में ससाइड देबो। गिफ्ट देहु के तू के के हतो के हतो तो गिफ्ट दे भाइयो आ बहिन में गिफ्ट हो छी के आय हम तऽ ई बियाह केहन में छै नहि गै? देले रहै। हट। बियाह में न देही कहा दुनी ई के हतो के हतो हमर भाई सिखा ना तोरा कत गेली छौरा कत गेलै? याद कथी भेल या? या ये कथी भेल? अहाँ अपना ननद के पूछू कथी भेल से। ये हमरा बेटा के देखियौ जा भाई के, ये हमरा भाई के आ ये बैठा के हमर भाई से देखू चांदी के सिकरी ठकलक। अहाँ के अहाँ के भाई भाई चांदी के सिकरी ये एम्हर होते या। देखी तो देखी तो अभी हम अपना आँख से देख लिया। बनाउ ना। ओ बाबू एकरा। ये। ओ ओ ओ ये रुकू ना, भेल ना या कथी से कहू ना हमरा। भेल या कथी? हम अपना भाई के कहली रे जो तो घरे कि हमर खेत जोताइए अइली है तो देखलिए दुनू के रास्ता पर आराम से बैठल। पूछियो पूछियो ओकरा से पूछियो। बोलू ना नहीं तो हम माई के जाके कह देब कहाँ घरे। कथू भेलै या? अहाँ सब जबरदस्ती बियाह करबैली, हम तऽ कहिया से एकरा से प्यार करै छी। हाँ? जबरदस्ती एकरा से प्यार कर हमरा भाई 2.5 साल से। रब्बा रे पेटे से ये छोरा जोरे प्यार करैया हो बाऊ। आइए ई भर कर 13-14 साल के छौरी एकरा से प्यार करै छै। अहाँ ई प्यार के भूत सवार भेल माथा पर आय, ओहि दुआरे ससुरा जाय दुआरे हिचकिचाइ छी भर खरे आय। तऽ जबरदस्ती प्यार गई करबा बौआ देलक अहाँ सब। सुन हम जे कहै छी सुन ओहिना तो कलयुग हवा चली छै, लोक पेटे से लव खोजी छै, कपड़ा नहीं पहलक आ लवर के खोजलक। लेकिन कोन समाज में रहै छै कोन गांव में रहै छै तेकरो ख्याल कर। जे कैले से कैले अब तोर शादी बियाह भ गेलौ आ मरबे तू वही घर में आ जीबे वही घर में। हम नहीं जब आबे ओहि घर में। आइए लड़का छाटे वाला है। आइ वो तो कथी कोन के गलत कमी काम है? करी हो? अच्छा। करा है। बेसार माने तो शादी बियाह भ गेलौ ओकरा गलत काम नहीं रे। तऽ ये हम कथी कर छली? 4 क्लास 5 क्लास में पढ़ै छै आ लव करै छै। तऽ तोरा कहने में चुस्की ले छोले ओनर से। देख देखी तो देखी तो अहाँ के भाई कोनो काम ना हबा। सार हमरा से जेठ है। जेठ ना ई पेटो में नहीं रहता लव के बारे में जाने। दोतली अहाँ कैला दांत दे, दे, बबै दे। छियै? दे। देखियौ देखियौ। ओरे भौजाई बोलने जर भौजाई जर रोने बात हम ओकरा जर वन तऽ बात भौजाई तऽ मजाक नहीं करियौ। वो ने मजाक कर दे रे आ वो छोड़ी जर तू कर कटहर वाला मजाक करतै। देखियौ केहन बात बोले है। हमरा त कुछ ई त केकरो बसे में न है। बस सुन कथी है? यौ गई बुआ गई तू केहन भ गेले गई? एक त तू अंगूठा छाप छे आ यही सब के बुद्धि तोरा के दे देलकौ? बियाह भ गेलौ ये सास ससुर कथी होतै हम सोच। देलियै तऽ चुप। ये अहाँ जे एना जे बोलै छियै बापो से जेठ वाला भाषा सब बेवकूफ ते नहीं एतने उम्र में के अहाँ जोरे बियाह करत आ कमा के खियाबी देख, छौरी देख, मौगी के? देख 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 ई के होतौ ई के होतौ? रिश्ता गाँव में के तऽ बहिन गाँव के लागत। बहिन बहिन न होइ छै रे। देखियौ कथी? दियौ जवाब दियौ। गाँव के घर वाले कथी नहीं कथी तऽ कहू छै? बहिन सब कोइ तऽ हमहूँ रे! बहिन कहबै। पागल जे उ बियाह करी तू बियाह करे छै सनका बता ने उ रीति रिवाज से बियाह कर के गाँव में तो भऽ जाइ छै। तऽ हमरा ना हम रीति रिवाज से कऽ लेबी ना। के करैत अहाँ जोरे बियाह? के करैत? समाज सब पंडित जी करैत के रे करैत? वही ना ते ओकरा कथी लोक दूती। दूती? हाँ एक एगो बियाह भेल एकरा। एगो हाँ। आय, आ तू गाँव में के लोग तोरा चले जेतो हमरा चले जेतो बाबू के चले जेतो बाबा के चले जेतो तू महाजन हो आय चले जेतो ओ, कथी नहीं कहतो? नहीं चले देती अपने मने। देखै छियै अहाँ के हम दोते दोते भाग जबै। सुनू लक्ष्मी इहे नहीं ओकरा जे छोड़ली ना त हम भाई के कबा का सीधे वनवास करवा देब से याद राख लू। जय। कहियो आबू नहीं देतै जा। कते कर्जा बर्जा लगे तोहर भाई बाप बियाह केने से जानै छी? आँख में है? पानि नहीं त। आ ई कोन लभेरिया बीमारी धले न रही कि ऐसे में? नहीं नहीं, ओकरा में कथी उ कमा के खियाबू सकत है? कहता? कथी पेट पाल सकत? 3-4 साल हम पहले कमा के खियाबे। हां, यहाँ प्रोफेसर छिए, नौकरी करबे कहाँ दून, अपना त खाए के ठेकाने ना है। अंगना आबू छु बाहर। हां। हाय, अंगने बाहर के खियाबी, गू चटेबे अपने आ चटेबी ओकरा। ये असगर अहाँ अपना भाई के आ धियो पुता न होतौ। अहाँ अपना भाई के संभाल, बुझलियै? एकरो हम संभाल छी। हमर भाई के त 12-13 साल के है आ तू 13-14 साल के छे। पुलिस प्रशासन जे देख लेतौ त सीधे भीतरी क देतौ। ई बाल विवाह बियाह में हुआ दे, गांव के आदमी सब क्राम क्राम करे, आ यही एक तो लक्षण में तोहर बियाह करे। चाल व्यवहार देख के तोहर भाई भौजाई कर्जा लके कह देलकौ, न तो तू नाक ते कटा देने रही पहले ही, आ तब जे छै कर्जा वर्जा लके बियाह कर देलकौ त घर छोड़ जा आइली गांव में, अपने गांव में जाइ छै। त पहिले स्कूल में जे कनी दिन भेजलिए तो लुचवा के बेटा जोरे रहे फंस गेल। लुचवा के बेटा जोरे लुच्ची चूसे। आ अखन आब एकरा जोरे 2.5 साल से पिया कर। चल घरे। चल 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 आइ के चल। समझा लो। देखी त देखी त केना कोन रे। हम एकरे जोरे जाइबो। कहै छु भौजाई घरे नहीं जेबी। ए, चल बे। ल जाओ। ल जा ना हूं। नहीं आओ। ल ल रे। ये चल। रे चल रे। ले जेबो। रे छोड़ ना। ये छोड़बो ना। रे छोड़, हे चल गए भाई, भाग ले गिरा लुक्खी के दिया पुता रे भाई। रे सुने ना रे, रे ऊ छौरी लुक्खी बुझाइ छै, ओकरा से बढ़िया लुक्खी। तू लुक्खी के लेते घर में तो हम बर्दाश्त कर लेतियो, बुझती कि लुक्खी हमर भावो है। कल वही ओकरा तक देखे छी त मन करी मुंह में बकोड़ देती हम। अब ओकरा पर तोहर केना दिल चलि गेलौ रे। चल भाई तू चिंता न कर, हमरा से पहले तोरे हम बियाह करबो। तोहर बेटा के धिया पुता के बियाह भत तब हम कुमारे रहब, लेकिन छोड़ वही लुक्खी के चक्कर। चल बा, चल या राधा रे हमर सोना भाई रे। चल। हमर बा चल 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 चल। चुस्की ले छोले ओनर से। देख देखी तो देखी तो अहाँ के भाई कोनो काम ना हबा। सार हमरा से जेठ है। जेठ ना, ई पेटो में नहीं रहता, ए, लोग के बारे में जाने। दोतली अहाँ कैला दांत दे, दे, बाबै दे। छियै। देखियो देखियो। ओरे भौजाई बोलने जर भौजाई जर ओने बात हम ओकरा जर ओहन बात। भौजाई त मजाक नहीं करियो। ओने मजाक कर दे रे। आ वो छोड़ी जर तू कर घर वाला मजाक करते। देखियो। देखी छी तोरा। देखियो भाई के। एकरा कथी भेल?